तऽ आब केम्हरो के नहि रहि गेलै। हमर नीको बात आब खरापे लगी है। हम तऽ एतने सोचै छलियै कि खाली बम बम के चंगुल से ठसकी आजाद भऽ जाए, लेकिन ई सब बात बुझे तब ने। लेकिन हाँ, हम जाइ छियै आ छुट्टी होती ने तऽ ठसकी के आबऽ से पहिने अगाड़ी हम चलि अबै आ तब ओकरा से हम पुछबी कि बात की है। कथी भेलो भैया, आ स्कूल नहीं गेल हग? टाइम होती तब ने स्कूल जतै, ना तऽ ओहने चलि जतै। हो, हमरा और पर नहीं पिता बदल गेला ठसकी आ पिताई छा हमरा और पर। ओ ठीके बात कहै है, ओकरा बिसरही में फायदा हो। बम बम के गाड़ी पर घूमे में मन लगे। तोरा मन लगी चाहे नहीं लगी, वही से तोरा सबके कोन मतलब हो? चुपचाप अपन काम कर कर जो ना। हम तऽ जाइ छी, कैला खिसियाइ छै? ना तू पढ़ला। हम तऽ जाइ छी के जो ना मटकी मतलब रहै नहि छै। पागल छियै। केना है भौजी? अहाँ तऽ बजबे नहि करू हमरा से, बुझलियै कि नहि? हम केना कहाँ के भौजी भऽ गेलियै? देखियौ, गाँव के हिसाब से तऽ अहाँ हमर भौजी छिते छी आ आब ठसकियो के हिसाब से हमर भौजी हो जाए। ठसकी के भौजी छी तऽ हमर भौजी न होबे? कैला ओकर भौजी छी, अहाँके भौजी नहि छी, बुझलियै बात कि नहि? एके है। आ बात गुंडा एके। आवारा सब भौजी नहि कहाब आबै छै। गुंडा आवारा रहि गेली आब हम न न, आब हम अहाँके नंदोसी हो गेली तऽ। हे, ओ तऽ सपना नहि देखू, एहि जीवनमे हमर नंदोसी नहि बनब अहाँके। जब अहाँके ननद हमरा से प्रेम करै छै तऽ न बनब हम अहाँके नंदोसी, तऽ एहिमे सपना देखे वाला कोन बात है? ए गुंडा, ए कथी कहि के हमर ननद के ब्लैकमेल कर छी? बजही ने एक बाजी। ब्लैकमेल नहि, ओ तऽ हमरा से बहुत प्रेम करै छै आ एहि दुआरे करै छै कि एहि इलाकामे अपन रंगदारी चलै छै जहीं तहीं, बुझलियै? आ हमरे कनिया जब बनतै तऽ कोन सार ओकरा नजर उठा के तकतै? साने से प्रेम करै छै हमरा से भौजी, बुझलियै? अखनी के जमानामे भौजी सब छौड़ी के रंगदारे साई चाही। जाओ ना, हमर ननद तऽ अहाँ पर थुकबो नहि करत, लेकिन आब क्या ने गेली कथी आब ओकरा बुझाय कि मोहनी मंत्र मारि देली ओकरा जहाँ से प्यार करऽ लगल। लेकिन पता तऽ लगा कर देखियौ, जब दिल से आवाज निकलै छै ने आदमी के मन से तऽ न देखै छै छोट ऊँच, बुझलियै? ओ हमरा से प्रेम करै छै, प्रेम। अहाँ कोनो एंगल से प्रेम करे लायक छेबे ने छी, बुझलियै कि नहि, जे अहाँ से प्रेम कर। तऽ अहाँके न बुझाइत होब, लेकिन अहाँके ननद चिन्ह लेलकै, हमरा चिन्ह लेलकै कि एकरा जोरे रहब तऽ कहियो जीवन में दुख न होतै। कम दुख अहाँ सब ध्यान दै छी साफे। घर वाला भरि दिन अहाँके दोकान चलाबैया, अहाँके घर के काम से फुर्सत न रहैया, रौदा में बेचारी पैदले जाइ छी कॉलेज आ पैदले अबै छी। माया न लगी अहाँ सबके कनि? ए, हम सब माया नहि करै छी ने, अहाँ बड्ड माया करै छी ने। कहै छी हम माया वाला छियै, हमर माया देखलकै तब ने हमरा जोरे प्रेम कलकै ओ, आँय? कि कोई केकरो से कर लेतै, आँय? अहाँ हम सब बात बुझै छियै, अहाँ कोनो दोसर बात कहि के ओकरा ब्लैकमेल कर रहल छियै जे उ हमरा सब लग नहि बजै है। जहिया जे था लागत ने ओकर भैया के सीधे चीर देब, चिन्ह नहि छियै ओकरा। एके बेर एते न पिताउ, बुझली? कहियो अहीं के हमरा परैछ के घर न करे पड़े। परैछ के थू, हम तऽ कहियो नहि परैछ के घर करब। आ देख लेब, अहाँ नहि बजै छी ने अखने कथी सच्चाइ है, लेकिन सच्चाइ आनि के लेबे कर। अपने जान जाबे अहाँ। बाप रे, दुनू प्राणी के देह में जेना 440 वोल्ट के बिजली दौड़ित रहे 24 घंटा, तेहने छम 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 रहे छी करे। एगो ठंडा तार है आ एगो है गरम। लेट भऽ जेतै, हमर जान अबैत होती पैठ। गोरिया रे सुन ले। सुनू ना, के कोन काम होबे अहाँके? अहाँ बम बम के गाड़ी पर केला बैठे छी? हम प्यार करै छी ओकरा से, ओकरा गाड़ी पर बैठे गेलै तऽ की भऽ गेल? अहाँ प्यार नहीं करै छी से बात हमरा पता है। भोर में अहाँ गाड़ी पर नहीं बैठे छलियै, हिचकिचाइ छलियै, लेकिन कतौ दुना कहलक अहाँके बम बम तब अहाँ बैठलियै। बात की है से हमरा कहू। कुछो बात नहीं है, बुझलियै ना? अहाँ अपन पढ़ाई पर ध्यान दियौ ना। हम कुछो करै छी नहीं करै छी, अहाँके ओहिसँ कोन मतलब हबे? अहाँके लाइफ होबे से बात हम बुझलियै। अहाँ हमरा से नहीं प्यार करबी ना तो कोनो फर्क नहीं पड़े वाला, लेकिन अहाँ बम बम के कहल केला करै छियै से बात मात्रे हमरा जाने के है, कहू हमरा। नहीं नहीं कहे के, जाय दू हमरा। सुनू ना, कहली ना अहाँके कहऽ पड़त तऽ कहऽ पड़त। हट छोड़ू, कोनो बाते नहीं तऽ हम अहाँके कथी कहू? नहीं कोनो बात है तऽ अहाँ हमर कसम खा के कहियौ तऽ कि कोनो बात नहीं है। कोनो जरूरत नहीं अहाँके कसम खाके, छोड़ू, परेशान नहीं करू नहीं। हमरा कहू ना, हम खा हम नहीं खाएब अहाँके कसम, छोड़ू हमरा, कहि दै छी हम, छोड़ू। हमरा हमरा कहू तब हम अहाँ छोड़ब आ तब जाय देब, न तऽ हम नहीं जाय देब। यौ छोड़ू ने, दिमाग के चाट न कोनो बात नहीं है। रे सार रे, कथी हैं? कला एकरा परेशान कर छी? नहीं कला परेशान कर छी रे? ए कला परेशान कर छी आ कहै छी ना न कोनो बात कथी तऽ कहै छै रे सार हमरा फेक देबू सार ओहिमा चिन्ह ले कथी तऽ कहै छी रे रे सार चिन्है छ कि न चिन्है छ कि न चिन्है छ कि न साले हमरा चिन्है छ कि न जी के साले अकेले देख के परेशान कर छी सर नजर निकाल के कौआ के खिया देबू सार चिन्है छी कि न तू आँखि नीचा कर साले ओकर हाथ कला पकड़ लिये हाथ कला पकड़ लियो ओकर हाथ पकड़ ले है कोनो बात से कोनो बात रे सर हाथे काट के फेंक देबो बिया के कहलको हाथ पकड़ेला देख हद से फाजिल नहीं जो देख गांव के छे पढ़े लिखे में कनिका ठीक छे होलिया ठीक उतै पर सार न त गर्दन काट के फेंक देबो अहिया कह दै छियौ बम बम सुनू ना छोड़ दियौ ना नहीं झगड़ा करू ना छोड़ दी एकरा माया न त लगे यहाँ के आब तो तोरा और काट लो और काट लो और सार से आइ के बाद एकरा से कहियो बातचीत करबी कहियो बातचीत करबी कहियो कहियो बातचीत करबी कहियो बातचीत करबी यो छोड़ दियौ ना यो छोड़ दियौ अहाँ बात नहीं मानबै बम बम यो छोड़ दियौ ना अहाँ हमर बात मानू ना बाप रे बाप अहाँके लागी तऽ कथी कहू आसमान गिरा देबै पहाड़ तोड़ि देबै लेकिन ई साला हमरा बहुत तकलीफ दैया जब हम कहि रहल छी सार हमरा रास्ता में नहीं है बीच में बार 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 बाधा बन के चलि अबिया सुनू ना ओहि हाथ से दियौ ने सार के एक चमेटा अपने हाथ से दियौ एक चमेटा एकरा तो छोड़ि देबै नहीं तो खून कऽ देबै अभी एकरा छोड़ दियौ ना कोन जरूरत है हाँ तो अपने अपने हाथ से मारू ना एकरा एक चमेटा मारू ना नहीं तो सार के मारि देबै हम मार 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 मार, मार, जल्दी मारू जल्दी जल्दी मारू तकबे सर हमरा कहाँ बुझल एना मारी छै एना मारी छै एना एना मारू ने बाबू एक मिनट मारू तऽ मारू मारू जोर से आ! रे रे कैला बदनाम होइ छै रे साला रे एते मारि खैले तैयो एकर मोह तोरा न छुटी छै रे पढ़ुआ स्टूडेंट रे सार पढ़ाई लिखाई पर ध्यान देबे तऽ कलेक्टर बनबे एहि सबमे कथी पड़ै छै आइ तऽ बचा देलको ये दोसर दिन कहियो पकड़ा गेलै अकेले तऽ गर्दन में जोड़ी बांध के पुला पर से नीचा लटका देबो दुइये सेकेंड टांग एना एना छटपट तू परान उड़ जतो चलू ना चलू ना मालूम न हो तोरा कमजोर आदमी के लेल प्रेमो न है दुनिया में हौ देह में जान रे देह में जान हौ एको मुक्का पहले खो दूध पी बच्चा उमेर हो अभी बुझले देखियो दूध के दांतो न हो टूटला प्रेम करे अभी के साला खा पी के ताकतवर बन तब न प्रेम प्रेम में अक्सर कह दै छी एकरा ज्ञान के बात प्रेम में अक्सर बाधा आबै छै सुनू ने सुनू ने एकरा कहि दू बस चलै छी जान कैला उठाइ छै प्रेम में अक्सर बाधा आबै छै देह में जान रहतो तब न समस्या के समाधान करबी मारले की हो गेल यौ रौदा लगे चलू ना रौदा लागि गेल बढ़िया से रहिए रे सही में रौदा एते है ना से गर्मी लगबे करती स्वाभाविक बस दुए मिनट आ जब हम अहाँके कहि दै छी जे अहाँ 2 मिनट वेटिंग नहि कऽ सकै छी गेट पर ओहि आँय हम गेटे पर पहुँच जायब ने रास्ता पहिने देखै छी केहन केहन कांड हो जाइत रहै छै आँय बात बुझली कि ना कनिका मुस्कुराउ ने जब गाड़ी पर बैठ गेली तऽ आ एक बेर कह मुस्कुराइए तऽ रहल छियै ना देखाइले एक बेर आरो हाँ, आ एक बेर कहू ना कथी कहू उहे कथी उहे कहू ना जैसे कनिका करेजा ठंडा हो जाइ छै से I love you बम बम जान लाओ ना पानी है कते टाइम लगा देलियै अइली लू ना ठसकी नहि एलै फिर का नहि आयल देखियौ ने अखनी ओना से अबै छलै दोकान दिसन से ने हाँ तऽ भेटल छलै लफुआ बम बम की कहै छै टीठदानी कहै है हम अहाँके ननद से बियाह करब ननदोसी बनब से कहै छलै ओहि सारके तऽ की करबै से हम जनै छी नहि नहि ई ठसकी केहन भऽ गेलै वएह तऽ ओ कहै ओ हमरा से प्यार करै है डायरेक्ट हम कहलियै ओकरा ओ प्यार नहि करैया अहाँ कोनो मजबूर कयने छी तब ओ मजबूरीमे कहैया प्यार करै छी वएह चीज तऽ है कोनो चीजके लऽ कऽ मजबूर करने है तऽ ई जे कहो ठसकी जे कहो तब ने ओकरा कुछो करबै आइ आबऽ दियौ तब हम ओकरा देखबै छी नहि कहतै अपने मने नहि कहतै ठीके है आबऽ दियौ ने तऽ पूछै छियै ने कहै छलै कि हम लफुआ परैछ के घर करबै आ परैछ के अहीं पर भऽ गेलै भगलियै कि नहि सार के कथी कहू हम तऽ मजबूर छी कि हमरा लग कते बढ़िया जगह कहलकै यऽ कि आप नहि जेबै गाड़ी पर ओकरा बैठ कऽ अहूँके कहलक सएह बात। हँ ये लेकिन फिर भी बैठ के गेलै तऽ कोनो ने कोनो बात होय बुझलियै हमरो बुझाइया। देखियौ देखियौ आयत तऽ हमरा बोलायत। होतै। कथी कहै छै आ के कहते जाय बेटी के कहते से बात करू कनिको माया न लगे अहाँके अपना मन से हमरा पर जाइ छै हमहूँ बुझै छियै ये छोड़ि देलियै अहाँके तऽ आब जेबे करब जाय बेरमे कथू कहैत रहै छै ने बाय बाय कहै बाय बाय एक बेर आरो हँसिके कहू बाय बाय जान आरो कथू कहै छै बुझाइए ओहो कहि दियौ ने बाय बाय जान सी you tomorrow अच्छा ठीक है लेकिन एकटा बात हमर सुनि अहाँ काल्हिसँ अइयो वेटिंग करब एन्ने से जाइत बेरीमे आ ओन्नी से छुट्टी होइए तऽ कॉलेजके गेटे पर वेटिंग करब बुझलियै पैदले नहि चलू एक तऽ गर्मी है आ देखै छी पैदले अबै छी तऽ रास्तामे अहाँके साथ केना केना हो जाइत रहै ओ साला दोसर आदमीके औकात होकर अहाँ जोरे बदतमीजी करैके मोटरसाइकिले चढ़ा देबै हम सालेके देह पर भऽ गेलै ने अब ओते केला टेंशन हाँ तऽ काल्हिसँ ये रुकबै ने जब तक हम न आयब तब तक एहिसँ जाइके नहि रौदामे चलै छी तऽ हमरा निमन न लगैत रही कम रौदा है आइ ठीक है तो जाओ हाँ आ फालतूके टेंशन न ले बुझली इतना बाबा बात होइते रहै छै आ ओहि छौड़ाके कते औकात है से हमरा मालूम है वहाँके कथू न कऽ सकिए आ एक मारिमे तऽ सार होती समझे गेल कि हिंदी कथीके कहै छै आ नेपाली आ मैथिली बुझलियै अहाँ एकदम हँसैत रहू आ एहने पढ़ैत रहू ला ला जाइ छी बाय बाय केहू के ईमान रही नहीं ओकरा बस में सोरहो श्रृंगार सत देख रखू चल भैया ऊपर में या आयल गे जब तू हमरा कह ले कि आब नहि ओकरा गाड़ी पर बैठ कऽ जेबै हम ओकरासँ प्यार नहि करै छियै तब तू फेरो कैला गेलही आँय बजियौ ने शान से कहै छल बल उठल कि प्यार करै है से कहै छल भैया हम मजबूर छियै भैया ओए तोरा कथीके मजबूरी हो जे तू अपन परिवारके लोक लग तू बात छुपाबि रहल छी की बात है से कह ओकरासँ प्यार तू नहि करै छी से बात हम बुझि रहल छी लेकिन फिर भी तू ओकर बात के लिए मानि रहल छी ओ बात हमरा कह केना छुपै छी बजियौ ने एते दिन सब मजबूरी अहाँके बुझलक ने भैया तऽ इहो मजबूरी बुझतै ने कथी है नहीं है अहीं सॉल्व करबै ने कि अहीं कह लेबै भऽ जेतै ठीक है अहाँ सबके सुने के है ना तो सुनो हमर कहू ने। बात हम नहाइत रहिए एक दिन कतऽ कल पर अपना हाँ, कल पर हाँ। वो गुंडा बारा बदमाश हमर नहाइत काल के वीडियो बना लेने आई अब वो मजबूरी से ओकरा जरे घूमे छी फिरे छी हमर कोन गलती है कहता तोहर गलती हो तू ही बात छुपौलही हमरा सबसे कैले ओहे कोन जरूरी छौ छुपाबऽ के लोक के समस्या पड़े है तो अपना घर परिवार के आदमी ल अपन भैया ल अपन भौजाई ल नहीं कहते तो केकरा ल कहते ई बात हम डर से नहीं कहलिए ओहिमे डराई के कोन बात छल तोहर गलती तऽ नहीं छल वो उस साले चोरबा जी का आयल होते आ केंद्र से हो तो वीडियो केने से बात है ना ये पूरा मजबूर कर देने पूरा तरीका से ओहि कारण से हम ओकर सब बात मानै छियै तोरा सबके एना कहै ये छियै सुन मन उ उ कथी कथी कहे हो के मतलब कि नहीं तू हमर बात मानबे तऽ कथी वीडियो वायरल कर देबो बुझलियै तू तै खातिर नहि कहै हो हम तोर इज्जत रखे खातिर हम ओकर बात सब मानै छियै के ओनो तऽ हमर इज्जत बुरे रहल है जब तू ओकरा साथे घूमि रहल छी ओकर बात मान रहल छी सब टोला के लोग कहै है बुझलियै अच्छा हम बात बुझि गेली एहिमे एकर कोनो गलती नहि बुझलियै तू टेंशन नहि ले बहिन सुन तोरा हम कथी कहै छी ठीक है, ओकरा ला वीडियो है ना, तू चाहे छी कि वीडियो ओकरा मोबाइल में से डिलीट भऽ जाए तो हम पूरा तरीका से आजाद भऽ जेबै। ठीके है, डिलीट हम ओकरा करबेबै, लेकिन हम नहि चाहै छियै कि पुलिसमे प्रशासनमे आ ओकरा डरा कऽ धमका कऽ ओनामे ई की करतौ, पीठसँ वीडियो वायरल कऽ देतौ, बुझलियै? ताहि दुआरे हम तोरा जे जे कहबौ से से तोरा करऽ पड़तौ। कथी कहलहुँ भैया? अस्थिर हो, तकर बाद हम तोरा कहै छियौ, आ तब वीडियो जे डिलीट भऽ गेलै आ तब ओहि सारके हम की असर करबै से हम जनै छी। जते दिनसँ कहने रहिती तऽ ई बात रहिते खतम भऽ गेल। डरके मारे झेल रहल छै अपने, हमरा सबके नहि कहै छै। कथी हमसब पराया छी तोहर गाय? आँय? नहि भैया, ओ कहलकै नहि कहै लगे केकरो, ओहि डर से हम नहि कहै छलियै। हाँ तऽ अहाँ ओकरा कहि देब जे हम नहि कहने छी कहिके, बुझलियै? होते। ठीक है, तू टेंशन नहीं ले, हम ओकरो रास्ता निकालै छी। ये जरा दियो कुछो खाइ ले, आके लऽ कऽ नीचा आबू। चलू बा चलू, अहाँ नहि डरब। गे बमबम काका के जे काम कैली त खाहू ला देलको दूध बरेड, आ ओकरा और के काम कैलिए तो कुछो नहीं देलको। हाँ गे, कुछो देलक नहीं आ डटबे कैलक। आज से ओकर काम नहीं करब। गे तोरा सबके झट्टा पकड़ के नोच नोच ले, झट्टा पकड़ के गे। हमरा जोरे बेईमानी कैले, कनिको लाज भेल? धिया पुता पर हम हाथ न उठबै छी, मजबूरी में झोटा तोहर उखाड़े पड़ल अभी हमरा। लाज लगलू कनिको? गे गे मोटकी, केना खा लेली हमर दूध बड़े आँय, आ जाके आगि लगा देली? गे लाज न लगलू? लगलू कि नहि लगलू? गलती भऽ गेलै अंकल। तो समझ ले कि कोनो बात बिगड़लू न, अभी जे कहीं ठसकी न रहितू हमरा जोरे तो तोरा दुनू के मारि देले रहिती, बुझले? तैला कहै छै, सुन बौआ छै, तू सब के पुछले रहू तोरा से बात कहते केकरा रही कह? सप्तारी वाली भौजी के। आरो कहबी आइ दिन से है आइयो पी ले ले आ पोलो खोलि दे हैं, आइ दिन से ना करबी से बात कर, कान पकड़ दुनू। हाँ, आ ओना टेंशन न ले, न मारबो पीटबो तोरा सबके हम बेसी, बुझले? लेकिन हम जे जे कहै छी से से कर गे बौआ। देख, हमर काम करी छै तऽ तोहर आत्मा हाथ दुखै। खाय पियै ला हम दै छु कि नहि दै छी? हाँ दै छा। लेकिन अखनी मारल है। मारलियो कैला? कामे छै उल्टा कऽ लेले तैला न मारलियो। आइ हो अखनी कहाँ कुछो देलो हो? देबू देबू तोरा सबके। ओना भविष्यमे तोरा सबसे हो सके हमरा कहीं कामे पड़ि गेल, बुझले? ताहिके लागी टेंशन न ले तू। एगो काम कहीं होतै तऽ तोरा खोजबो। आ ताले 100 रुपया ले, चॉकलेट खा लिया दुनू करा। आ सुन, हमरा खिलाफ बोलबी कहियो? नहीं। हाँ, खुशी से जो तब। Bye bye uncle. Bye bye बेटा, बाय बाय। बच्चा सब रहे छै पास में ने तऽ पहाड़ो तोड़ि सकी छा तू दुइये दिन में। कोनो कोनो एहन गलती रहै ने, ओ माफ करऽवला नहि रहै। जाहि रातिमे जे ओ आयल रहै आ वही रातिमे जे ओकरा सजाय मिल जेतै ने, तऽ ओकरा हिम्मत नहि हेतै सरिया कऽ वीडियो करऽके। हाँ ये, ओहि रातिमे तऽ ठसकियो हल्ला नहि केलकै ने, हल्ला करतियै तब ने कोनो बात होइतियै। ओ छुपा कऽ राखि लेलकै। ताहि दुआरे फँसलै ने एहन फँसान, अपनो फँसलै आ हमरो टेंशन दऽ कऽ छोड़ि देलक। ये आब टेंशन लेबै तऽ समस्याके समाधान हेतै से कहू? अखनी ओकरा एना लागऽके चाही, ओहि दुआरे हम ओ बात सब कहलियै ओकरा कि ओ ठीक है, ओ जीत रहल है, ओ अपना बसमे कऽ रहल है। ओकरा लागऽ चाही कि हम जे करि रहल छी कि सहिए करि रहल छी, हमरे हिसाबसँ सब चीज भऽ रहल है। ओकरा तेहन लागऽके चाही, बुझलियै? आ तब ओहि सारके अंतिम चाल जे हम चलबै ने आ एहन बजरा मारबै कि सारके उठऽके होश नहि होतै। ये एहन घटिया इंसान हम कतौ नहि देखने रहियै, केहन है। तू कथी कहै छी? हाँ। हम तऽ कहिए देलियै ठसकी के कि तोरा कथी कथी करऽके हो। लेकिन अहूँ कनि समझबैत रहबै ओकरा। हाँ, तोरा केना के ओहि कंडीशनमे की करऽके है अहाँके, बुझलियै? हाँ हाँ। धिया पुता आदमी है। ये अहाँ टेंशन नहि लिअ, हम अपना जनते ओकरा सिखबै छियै जे ओकरासँ प्यारेसँ बात करब। ठीके है। आब तऽ हम एतने चाहै छियै कि बम बम के सही में लागे कि ठसकी हमरा से प्यार करे है, बुझलिए? खाली ठसकी नहीं घबरा, जेना जेना कहलिए तेना तेना करो। ओ नहि घबरेतै, ओकरा हम हिम्मत दैत रहबै टाइम टाइम पर, बुझलिए? छोड़ू बात सब, सब ठीक भऽ जेतै। नाश्ता लाबि दू कुछो? हमरा तऽ सुनलिए बात नहि, कुछ खाइ पिए के मन नहीं करे। नहि खेबै तऽ केना होतै? आँय, से कहू तऽ। ई एलै तऽ एलै केना कहियो? ये उ गुंडा आदमी है, केहनो ने केहनो करि के मोबाइल राखि देना होतै जाके। जेना खिड़की में अहाँ एलै कूदि के तऽ कॉलो लऽ जा सकै है ने, कखनो गेट खुलल होतै तऽ आ राखि देना होतै मोबाइल। एकटा बात सुन लिअ। हँ। गेट खिड़की सब खुलल नहीं रह के चाही कखन तो। ये हम कथी कहै छियै, उ निचलका तऽ निचलका की कहै छै जाम कऽ दियौ, आ ठसकियो जे है खिड़की ओहो जाम कऽ दियौ काँटी ताँटी मारि के। चलू ओहि खिड़की के हम जाम कइए दै छी, आ नीचा के गेटो अहाँ देख लियौ खुलल रहै एनी टाइम।